महिला सबके मीटिंग होइ छलै भोल्टा दलान पर आ सब अपन अपन बात जे है से बतियाइ छलै। ताबे दूरे से देखाई देलकै एकटा भिखमंगा आबि रहल, एकटा भिखारी। तऽ भोल्टा के कनिया कहे आ देखियौ सब लोग कहे हमरा दिया कि बगैर तेल मसाला के जे है से भनसा करे, तेल नहीं एक रत्ती खर्चा करे, भूजि भाजि के नहीं करे, बढ़िया से नहीं करे, उसैन पुसैन के बोलू खाना बनबे है, एको रत्ती नहीं खर्चा करे। आ देख लियौ ई भिखमंगा जे आबि रहल है एक महीना से देखै छियै सब ओए जायत लेकिन खाय लए केकरो ओए नहीं मांगत, हमरे ओए औते हमरे ओए जे से खाय लए मांगते। बुझलियौ हमरा ओए के खाना एकरा कते पसंद अबै। ताबे ओ भिखमंगा धीरे धीरे लग में पहुँच गेलै। एलियै लग में तऽ भोल्टा कनिया कहलकै मलकाइन मलकाइन दियौ खाय लए दियौ, भूख लागल अइ। भोल्टा कनिया कहै देखलियै हम कहै छलियै। भोल्टा कनिया भिखारी के रहै, अहाँके जैसे भरि गाम घुमै छी तऽ केकरो ओए नहि खाय लए मांगल होइया, एक महीना से देखै छी जब अबै छी तब हमरे ओए खाय लए मांगै छी। तऽ ओ भिखमंगा कहै मलकाइन मांगि तऽ हम केकरो से सकै छियै, ओना मंगबो करै छलियै, लेकिन अहाँ बुझबे करै छी कनि दिन पहिले एक महीना पहिले लगभग हमर तबियत खराब भऽ गेल रहए, बुझनही हेबै। तऽ डॉक्टर लग गेलियै तऽ डॉक्टर साहब हमरा कहलकै जे से तेल मसाला वाला खाना नहीं खइहे, ताहिमे एकदम नाम मात्र तेल देल होय, नहि तऽ नहि देल होय, उसनल पुसलल होय, एकदम तेहन खाना तू खइहे, स्वाद के कोनो बात नहीं, नहीं जे घोटा ओहन खाना तऽ जी जाइत के खइहे, लेकिन एकदम जे से सादे खाना खइहे। तऽ से बात है, मांगै लए तऽ हम कतहु मांगि लेबै, लेकिन अहाँ ओहि के खाना हमरा ओही हिसाब किताब के पूरा सेट बैठैया, एहि दुआरे इच्छा नहियो होइत अहाँ ओहि आबि कऽ हम खाना मंगै छी। एहि बात पर भल्टा कनिया तऽ चुप भऽ गेल, लेकिन मीटिंग में अगाड़ी दोसर महिला कहि रहलै हमरा होइया हमरा होइया जे से तेल के तऽ 5 लीटरे गैलन आनि लै है आ चिन्नी 2 किलो से कम कहियो नहि लूलक, 5 किलो 10 किलो नहि तऽ 2 किलो से कम नहि, आ कहियो सठल नहि रहल, लगचियायल रहल तखन के आनि कऽ धऽ देलक। हमरा गोलुआ के पप्पा साफ के कहियो नहि सठऽ देलक, कनि मनि रहबे कयल तैयो आनि कऽ धऽ देलक 2 किलो 4 किलो 5 किलो। आ ई तेल चिन्नी आ कोनो मसाला तसाला you 100 gram 50 ग्राम एक पौआ नहि आयल हमरा ओहि, एके बेर आयल तऽ 5 किलो 10 किलो 2 किलो एहिसँ कम नहि। आब ई बात बजिते छलै ताबे ओकर बेटी 10-12 साल के टिनकी से जे से गाड़ी से निकललियै, तभी हल्ला कऽ कहे कतऽ जाइ छै कतऽ जाइ छै, उमर से कहे दोकान पर पप्पा के दोस्त आयल है तोरा खोज छौ, तू ओतऽ छी भाषण दै छी, पप्पा हमरा कहलकै जो ले ई 10 रुपया दोकान पर से 10 रुपया के चिन्नी नहि आग चाय बनबिहे। भोल्टा के कनिया बगले में जैसे एगो दियोर रहे, दुलरवा दियोर, बड जैसे लाड़ प्यार करे ओकरा से, छौड़ा छटगर छौड़ा पढ़ैत रहे किताब में किछो, तभी जा कहे बौआ एकटा काम कहू, बड़ी समस्या बुझाइए, गंभीर समस्या, अहाँ कऽ देब, हमरा तऽ असम्भवे बुझाइए, असम्भवे बुझाइए काम। ओ छौड़ा काल अलगबैत कहे है असंभव असंभव शब्द हमरा डिक्शनरी में नहीं है। तऽ बोलता है कनिया कहे आइए बौआ तऽ अहाँके डिक्शनरी में असंभव शब्द नहीं है तऽ देखलियै नहि किने बेर में, डिक्शनरी किनऽ से पहिले पूरा देख सुनि कऽ तब लेती डिक्शनरी किने। जी हाँ, तो हमारे की कुशवाहा एनाहिए खटगर मिटगर चरगर बात लग अपने सबके बिचैबते रहै छियै। वीडियो जे किछु नीक लागल हैत तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। हम एनाहिए अपने सबके बीच विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अबिते रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।